जेनाकि हमरा लोकनि जनैत छी जे सनातन परम्परामे सालक 16 टा दिन अर्थात एक पख पुरखा लोकनिक लेल अजबारल छै, जाहि पखके पितरपक्ष या पितृपक्ष कहल जाइ छै। से आइसँ एहि पितृपक्षक शुरुआत भेल अछि। मने जाहि व्यक्तिक माता पिताक देहावसान भऽ गेल छनि से आइ पवित्र नदी वा पोखरिमे जाकऽ अगस्त्यार्घदान कऽ कऽ एकर शुरुआत केलनि अछि। मने पितृपक्षक पहिल दिन अगस्त मुनिके समर्पित होइत अछि आ तकरा बाद शेष 15 दिन लोक अपन पितर वा पुरखाके समर्पित करै छथि। एहि क्रममे लोक अपन पितर सबके नामसँ तर्पण करै छथि। तर्पण वस्तुतः जल अर्पण करबाक एकटा प्रक्रिया छै। से पितृपक्षके आओर बेसी नीकसँ बुझबाक लेल वा एकर इतिहास जनबाक लेल समदियाके एकटा वीडियो सहायक भऽ सकैत अछि, जे हमरे वॉइस ओवरमे तैयार कयल गेल छै आ तकर लिंक सेहो कमेंट बॉक्समे उपलब्ध अछि। खैर, जे से महत्वपूर्ण ई छै जे पितृपक्ष एकटा विशिष्ट परिपाटी छै अपन पितर लोकनिके स्मरण करबाक लेल।